Saraswati कह के छलै ओ पहिल पोएट्री हमर, पहिल कविता। तऽ ताहिके बाद हमरो कनि अपना ऊपरमे घमंड भऽ गेल कि हमरा बड्ड नीक लिखा अबैया। और हम पापा कहलियनि हमरा किछु नहि करबाक, टेंथ के बाद हमरा एडिटर बनबाक यऽ। अच्छा। जे कॉलम्स वगैरहमे लिखै छै। पापा कहलखिन कि जे तोरा पास दुइएटा ऑप्शन छौ, या तऽ तू इंजीनियर बनबिही या तऽ डॉक्टर बनबिही। हम पहिले ई देखैत रहियै कि जे हम की करियै जाहिसँ हमरा अहाँ बढ़िआँ कही, समाज हमरा बढ़िआँ कहै। ओ सिर्फ सिर्फ हम बाजै एहि दुआरे छियै, सदगुरु कहै छथिन कि किया कि तोरा मोनमे ओ प्रश्न उठै छौ और हम ओ प्रश्नके उत्तर नहि दऽ रहल छी, हम ओ प्रश्नके खत्म कऽ रहल छी। तखन हमरा लागल कि तहन तऽ इहो बेकार छै कि जतेक कहलखिन तैयोमे बस ओ एकटा ऊपर ऊपरवला चीज छियै। ओतऽ गुरु पूजा होइ छै, गुरु पूजाके बाद फेर जे साधना छै से होइ छै 2 घंटा 2.5 घंटा करीब। ताहिके बाद फेर किछु अपन साधना रहै छै, 3 साढ़े 3 घंटा अहाँ साधना करियौ। ताहिके बाद फेर अहाँ जाइ छियै सेवाके लेल। सेवामे एहन माहौल क्रिएट कयल जाइ छै जे अहाँ हर लेवलसँ टूटि जाइ छी। जखन लोकके, जहन समाजके जे सबसँ प्रतिष्ठित आदमी, जे पैघ आदमी कोनो चीजके केनाइ स्टार्ट करै छथिन तऽ समाजके लोअर तबकाके लोक सेहो स्टार्ट कऽ दै छथिन ताहिके बादसँ। योग के राजनीतिकरण पर की विचार है? योगके राजनीतिकरण हम नहि कहि सकै छी कि योगमे कहियो राजनीतिकरण भऽ सकैए। ओना ई बहुत दुर्भाग्यके बात सेहो छै एक्चुअली कि एहि तरहक माहौल बनायल जा रहल छै कि एकटा खास कोनो पार्टी जे छै से योगके प्रमोट कऽ रहल छै। बट ई चीज नहि हेबाक चाही। अगर ई चीज भऽ रहल छै तऽ ओ गलत भऽ रहल छै। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। हम छी गुंजन श्री। एखन हमरा संगे गपशप के क्रम में छथि क्रांति सुदर्शन। क्रांति सुदर्शन के गाम छनि दरभंगा के रूपनगर। क्रांति के बहुत रास परिचय छनि। हम हिनका जे परिचय से जनैत रहियनि आइसँ पहिले, ओ परिचय रहै जे एकटा इंजीनियर रहथि, एन I T से बी टेक केला, फेर एम टेक केला, फेर दिल्लीमे नौकरिहारा भेला, सिविल इंजीनियर रहथि। अचानक से कोविड के समय के बाद हम देखलहुँ जे क्रांति एकटा योगी भऽ गेला। क्रांति सुदर्शन मैथिलीमे लिखितो रहथि, लेखक रहथि मैथिलीके वा हेता, हम बहुत दिनसँ नहि देख पाबि रहल छथि हिनकर कोनो रचना। तऽ से क्रांति सुदर्शन एकटा इंजीनियर लड़का, एकटा लेखक, अचानक से योगी भऽ जाइ छै। आइ गप करब हुनकर एहि योग यात्रा पर, कोना ई यात्रा हिनकर शुरू होइ छनि आ एखन तक आयल छथि, ताहि पर गपशप करब। बहुत बहुत स्वागत क्रांति जी अहाँके। बचपनमे अहाँ कतऽसँ पढ़ाइ लिखाइ केने छी? बचपनमे हमर पढ़ाइ लिखाइ गाँवमे भेल छै और गाँवमे अहाँके हमर घर भेल दरभंगा, दरभंगा बिहार, मिथिलाञ्चलके एकटा डिस्ट्रिक्ट, ताहिमे गाँव रूपनगर। ओतऽ एकटा सरकारी स्कूल छलै जतऽसँ 10वीं तक हमर शिक्षा प्राप्त अछि। तऽ ओतऽ पापा मेन गाइड करै छलखिन हँ। तऽ पापा हमर B P S C interview तक गेल छलखिन और ताहिके बाद फैमिली सिचुएशनसँ दोसर बेर नहि एग्जाम दऽ पेलखिन। और ताहिके बाद गाँवेमे एज अ सेवा कहि सकै छियै कि दोसरके पढ़ाबैके लेल कि एकटा नीक टीचर उपलब्ध रहै। तऽ जे शिक्षा दीक्षा भेल छै से बाबुए जीसँ भेल छै ओतऽ। तऽ मेन टीचर जे भेलखिन से पिताजी, पिताजी भेलखिन। तऽ हुनके संरक्षणमे कहि सकै छियै जे 1 से लऽ कऽ 10 तकके पढ़ाइ भेल छै, पहिल क्लाससँ लऽ कऽ 10वीं तक। गामसँ? गामसँ। फेर तकर बाद? तकर बादके तऽ कहानी बहुत अजीब छै, कियाकि हमरा अगर अहाँ देखियौ तऽ सहीसँ ओहि समयमे मैथिलियो नहि, मैथिली एगो रहै कि बहुत नीकसँ बाजऽ आबै छलै और हिन्दी जे छलै से सहीसँ बाजैयो नहि आबै छलै। पढ़ऽ आबै छलै, लिखऽ आबै छलै हँ। ओहिके बाद डायरेक्ट फैसला भेलै पापाके कि जे दिल्ली जाइके। हमर मोन छलै कि हम, कियाकि चूँकि हम 8वीं क्लाससँ किछु पोइट्री वगैरह लिखऽ लागल रहियै और हमर गाँवके छथिन एकटा डिप्टी कलेक्टर शिवजी भाईजी हमसब कहै छियै, छलखिन हँ, आब तऽ नहि छथिन, रिटायर भऽ गेल छथिन। तऽ ओ पढ़ने रहथिन ओ पोएट्री आओर हुनका ओ बहुत पसन्द आयल रहनि। माँ सरस्वती कऽ के छलै ओ पहिल पोएट्री, हमर पहिल कविता। तऽ ताहिके बाद हमरो कनि अपना ऊपरमे घमण्ड भऽ गेल कि हमरा बड्ड नीक लिखा अबैए। आओर हम पापा कहलियनि हमरा किछु नहि करबाक यऽ, 10th के बाद हमरा एडिटर बनबाक यऽ। अच्छा। जे कॉलम्स वगैरहमे लिखै छै। तऽ अपना सबके जे सामाजिक संरचना छै ताहिके मतलब हम एकटा बात बताबै छी। पापा कहलखिन कि जे तोरा पास दुइएटा ऑप्शन छौ, या तऽ तू इंजीनियर बनबिही या तऽ डॉक्टर बनबिही। डॉक्टर मे बहुत पैसा लागै छलै ओहि समयमे, तऽ ओतेक फैमिली सिचुएशन कोनो बहुत बढ़िआँ नहि छलै। तऽ कहलखिन कि जे डॉक्टरीके खर्चमे तऽ बहुत पाइ लगै छै, तऽ ओतेक पाइ नहि छै, तऽ एखन सिर्फ एकेटा ऑप्शन छौ, इंजीनियर बनबाक छौ। तऽ सबसँ बेस्ट ऑप्शन की भऽ सकै छै, तऽ दिल्ली भेजल गेलै हमरा आओर इंजीनियर बनै लए आओर 11वीं 12वीं करैके लेल। तऽ 11वीं 12वीं हमर दिल्लीसँ भेल यऽ। ताहिके बाद साइंस बैकग्राउंडसँ ऑब्वियसली, कियाकि इंजीनियरिंग करबाक रहै। आओर किछु कोचिंग सेहो लेलहुँ ऑब्वियसली, जे रहै छै अहाँके एंट्रेंसके प्रिपरेशनके लेल। ओ लेलाके बाद हमरा जे बिहार इंजीनियरिंगके होइ छै ताहिके थ्रू हमरा बिहार इंजीनियरिंगमे एडमिशन भेल छलै। तऽ ओतऽसँ हम सिविल इंजीनियरिंगके की कहै छै पढ़ाइ केलहुँ। ताहिके बाद फेर कोन कॉलेज? ओ अहाँके नालंदा कॉलेज ऑफ इंजीनियरिंग छै ताहिसँ। आओर ताहिके बाद फेर अहाँके गेटके एग्जाम होइ छै, जाहिके थ्रू अहाँ IIT, NIT, IISc एहि सबमे जाइ छी। तऽ ओहिमे हमरा एक्चुअली सिविलेमे स्ट्रक्चर लेबाक रहै, तऽ रैंक ठीक ठाक रहितो हम पटना NIT Patna choose केलियै, कियाकि ओतहि स्ट्रक्चरल इंजीनियरिंग भेटै छलै। तऽ ओतऽ स्ट्रक्चरल इंजीनियरिंगसँ हम MTech करै छलहुँ। ताहि समयमे हमरा अहाँके भेंट मुलाकात भेल छै आओर ओहि समयमे काफी कवितो लिखै छलहुँ हँ, एगो सेहो शानदार जर्नी छलै। फेर इंजीनियरिंग के बाद? ओहिके बाद मोन भेल कि आब एकरा केना लेबै से नहि पता, लेकिन हमरा हमेशा अपना आपमे ई रहै कि किछु पैघ करबाक यऽ, ई नहि पता रहै कि की पैघ होइ छै। तऽ ताहि दुआरे बीटेक के बाद MTech, MTech मे हमरा ई रहै कि कोनो बहुत पैघ साइंटिस्ट बनब। आओर लेकिन पढ़ाइके दौरान ई बुझा गेल हमरा कि कॉलेज सिर्फ मैन्युफैक्चर करै छै जे अहाँ पाइ केना कमेबै, बस एकटा प्रोडक्ट बनाबै छै, एकटा मशीन कहि सकै छियै अहाँ। तऽ हमर मोन ओहिके बाद टूटि गेल। हम कहलियै कि जे नहि, आब किछु आओर कयल जाय। तऽ MTech के बाद हम UPSC के प्रिपरेशनके लेल दिल्ली आबि गेलहुँ। फेर एतऽ एग्जाम देलहुँ BPSC के, UPSC के, प्लस MPPSC के। तऽ स्टेट वलामे MPPSC वलामे हमरा प्री भेल छलै, मेन्स लिखने छलियै हम। आओर 1 साल 2 साल सीरियसली प्रिपरेशन केलियै। ताहिके बाद सब टीचर कहै छलखिन जे टाइम लगै छै, भऽ जेतौ भऽ जेतौ कऽ कऽ, तोरा प्रिपरेशन करबाक छै, छोड़ैके तऽ कोनो बाते नहि छै। तहन आबि गेलै कोविडके समय 2020 के। आओर ओ समय एक्चुअलीमे अगर कहियौ तऽ हमरा अपना ऊपर रिसर्च करैके, हम पहिले ई देखैत रहियै कि जे हम की करियै जाहिसँ हमरा अहाँ बढ़िआँ कही, समाज हमरा बढ़िआँ कहै। हमरा किया इंजीनियर बनबाक यऽ, तऽ इंजीनियर बनि जेबै तऽ समाज बहुत इज्जत भेटै छै इंजीनियर बनलासँ। कतहु साइंटिस्ट बनि जेबै तऽ अरे साइंटिस्टके तऽ बहुत नाम होइ छै। लेकिन कोविडके जहन समय एलै आओर काफी चीज स्थिर भऽ गेलै, ताहिके बाद ई हमरा बुझैमे आयल कि हम किछु गलत कऽ रहल छी, हमरा जाहिमे संतुष्टि कहियो भेट नहि सकैए। ठीक छै, एक के बाद एक एग्जाम क्लियर हुअ लागै छै, लोक नामो लिअ लागै छै। हम अपना गाँवसँ लगैए पहिल बच्चा हेबै जे NIT पटनामे गेल हेतै, NIT कोनो NIT से पढ़ने हेतै। तऽ एगो गाँवोके एगो अलग उत्साह भऽ गेल रहै, लोक अलग नजरसँ देखै, ककरो घर चलि जाइए तऽ ओकरा लेल बहुत पैघ बात छलै। NIT मे पढ़ल छै और सिविल इंजीनियर छलै, तऽ अगर ककरो घरके कंस्ट्रक्शन होइ छलै तऽ हमरासँ स्पेशली डेट लैके अहाँ कखन आबि सकै छी, कनि हमर घर बनै छै देख लेतियै। लेकिन कोविडके समय हमरा ई लागल कि हम ढूँढि की रहल छी आखिर। बादमे जाकऽ किछु ने किछु फेर हम इहो छोड़बै, ई हमरा ख्याल आबऽ लागल कि नहि किछु हम अलग ढूँढि रहल छी। तखन सदगुरुके वीडियो एकटा आबै छै स्क्रीन परमे, आओर ओ ओहि समयमे एक्सप्लेन करैत रहै छथिन कि वास्तवमे जीवन की छियै, ओकर महत्व की छै। आओर ओ चीज हमरा बहुत स्ट्राइक करैए आओर बहुत चिन्तन करै छियै ओहिके बाद हम कि वास्तवमे हम चाहै की छियै। काल्हि बने अगर UPSC भऽ जाइ छै, हम कतहु DM बनि जाइ छियै या SP बनि जाइ छियै, ओहिके बाद की असलमे आदमी की ढूँढि रहल छै। लगभग हुनकर जतेक वीडियो छलनि ने, कहि सकै छी कि सबटा ओहि समयमे 2020 के समयमे सबटा देख लेने हेबै सदगुरुके। तऽ ओहि समयमे तऽ हमरा एहन लागै छलै कि जे सदगुरु जते बात बजने हेथिन सबटा हमरा फीड भऽ गेलै। लेकिन ताहिके बाद एकटा लास्टमे वीडियो सुनैके मिलै छै जाहिमे ओ कहै छथिन जे जे भी हम कहै छियै ओ सिर्फ सिर्फ हम बाजै एहि दुआरे छियै। सदगुरु कहै छथिन कि किया कि तोरा मोनमे ओ प्रश्न उठै छौ आओर हम ओ प्रश्नके उत्तर नहि दऽ रहल छी, हम ओ प्रश्नके खत्म कऽ रहल छी। तखन हमरा लागल कि तहन तऽ इहो बेकार छै, ई जतेक कहलखिन तैयोमे बस ओ एकटा ऊपर ऊपरवला चीज छियै। तखन भेल इच्छा कि नहि आब आओर डीप जाय, आओर तखन हमर जर्नी स्टार्ट होइ छै, कहि सकै छियै एक्चुअल जर्नी। आओर वएह समय छलै जाहि समयमे कनि हम इहो जिक्र करब कि जिनकासँ हमरा बहुत प्रेम छल से ओहि समयमे किछु कारणसँ मना कऽ दै छथिन, जे कारणमे आब हम नहि जाय चाहै छी। आओर ओ वास्तवमे बहुत सेहो एकटा तोड़ि देने रहै छै हमरा। ओ समय हमरा लेल सेहो एकटा ओहि तरहमे मतलब इमोशनली अगर देखबै तऽ एगो स्पिरिचुअल जर्नी चलैत रहै छै जे अपन हाई पीक पर रहै छै, आओर एगो एम्हर इमोशनल जर्नी चलैत रहै छै जेहो हाई पीक पर रहै छै। तखन हम फैसला लै छियै कि नहि आब किछु केनाइ छै। आओर साधना बाधाके एकटा आबै छै प्रोग्राम छै ईशा फाउंडेशनमे, ओ प्रोग्रामके लेल हम अप्लाई कऽ दै छियै 2020मे। ओ प्रोग्राम अप्लाई केलाके बाद ओतऽसँ कॉल आबै छै हमरा, लेकिन ओ कहै छथिन जे अहाँ इनर इंजीनियरिंग केने छियै। हम कहलियै हम इनर इंजीनियरिंग तऽ नहि केने छी, लेकिन सिविल इंजीनियरिंग केने छियै, हमरा पता नहि रहै कि की होइ छै। तऽ कहै छथिन नहि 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 ई कोनो ताहि टाइपके कोर्स नहि छै। तऽ ओ फेर तखन हमरा बताबै छथिन कि हमरा शाम्भवी महामुद्रा सिखायल जाइ छै। आओर तखन फेर हम वेट करै छियै कियाकि ओहि समयमे कोनो प्रोग्राम नहि होइत रहै छै। ओहि समयमे एकटा हम विवेकानन्दके कोट कतहु पढ़ै छियै, ओ कहै छथिन कि जे लाइफमे बहुत मतलब लाखों लाइफ जीवऽ पड़ै छै जखन अहाँके एकटा गुरु भेटैए, लेकिन ओ गुरुके सर्च हमेशा जारी रहबाक चाही, ओ खोज हमेशा जारी रहबाक चाही। और तखन हम और ज्यादा अपना आपके एक्सलरेट कर लागै छी कि की करिए आब। तऽ ई हम क्लियर भऽ जाइ छै कि नहि, जे थॉट हमरा पहिले रहै जखन हम सिर्फ रामकृष्ण मिशनके फॉलो करिए, हुनके पुस्तिका पढ़िए, स्वामी विवेकानन्दके चीज सुनिए सदगुरुसँ पहिले, और किछु नहि, ताहिके बाद हमरा ई भऽ जाइ कि नहि, अगर स्वामी विवेकानन्दके बाद हम किनको गुरु मानबै तऽ ओ सदगुरु हेथिन। और सदगुरुके अपना आपमे कहऽ लागै छै कि आब तऽ कोविडके समय छै तऽ किछु एहन करियौ जे हम सम्भवी कऽ पाबी, पटना केना जेबै साधना पदामे, और घंटों घंटों मेडिटेशन करिए एहिके लेल कि ई चीज पहुँच पाबै। और तखन एकटा ओ हुनकर मैसेज आबै छै, आब ओ कोइंसिडेंस कहियौ या की कहियौ या बहुत आदमीके मांग हेतै नहि पता हमरा, जे आब ऑनलाइन सेहो हेतै शाम्भवी महामुद्रा, जेकि ओहिसँ पहिले कहियो नहि भेल छलै। तऽ तखन 10 जनवरी 2021 के हमर ओहिमे इनिशिएशन होइ छै, और ताहिके बाद हम साधना पादाके लेल चलि जाइ छियै ईशा फाउंडेशन। ओतऽ साधना पादा एकटा एहन प्रोग्राम छै, हम कनि कहऽ चाहब। इंजीनियरिंगमे लाइफ केहन होइ छै, देरीसँ उठनाइ, देर तक जगनाइ, 2-2 बजे 3-3 बजे राति तक। इएह सेम यूपीएससी के प्रिपरेशनमे सेहो रहै छै करीब करीब। ओतऽ जखन अहाँ जाइ छियै तऽ ओतऽ अहाँके 4:30 बजे उठि जेनाइ रहै छै। 5:28 के अहाँके जे साधना हॉल छै ताहिमे अहाँके पहुँच जेबाक यऽ। ओतऽ गुरु पूजा होइ छै, गुरु पूजाके बाद फेर जे साधना छै से होइ छै 2 घंटा 2.5 घंटा करीब। ताहिके बाद फेर किछु अपन साधना रहै छै, 3 साढ़े 3 घंटा अहाँ साधना करियौ। ताहिके बाद फेर अहाँ जाइ छियै सेवाके लेल। लेकिन ओ वास्तवमे हम पहिले बुझियै कि जे अरे हम तऽ एतऽ एलियै साधना करै लए, आ सदगुरु की काजमे लगा देलखिन, अपन काज करा रहल छथिन। लेकिन वास्तवमे तखन फील भेल कि ओ एक्चुअलीमे साधना पादा छियै की। तऽ जीवैके एकटा जे हर आयामके अहाँके तन्दुरुस्त करैए, सिर्फ साधने चीज नहि छै, लेकिन साधना कए कऽ अहाँ करऽ की चाहै छियै। काल्हि बिना अहाँ बाहर जेबै, बाहर कोनो कम्पनीमे अहाँ काज करबै या बहुत सारा लोकसँ इंटरेक्शन हैत। जे आश्रम छै से की होइ छै, ओतऽ सब नीके आदमी रहै छै, ओतऽ अहाँ ककरोसँ झगड़ा नहि हैत, ओतऽ सब हँसिते रहै छै आओर अलग तरहके माहौल रहै छै। लेकिन जहिना अहाँ ओतऽसँ बाहर निकलै छियै, अहाँके ओनाही रहनाइ यऽ से ओ सिखाबै छथिन। तऽ ताहिके लेल सेवा छै, आओर सेवामे एहन माहौल क्रिएट कयल जाइ छै जे अहाँ हर लेवलसँ टूटि जाइ छी। तऽ हम अपना आपमे ई रहियै कि हर लेवलसँ टूटि जाइ छै, मतलब टूटि जाइ छै, मतलब ई कहैके कि जेना हम अपनामे हम ई रहियै कि जे हमरा बड्ड आबैए, हम यूपीएससी के स्टूडेंट छी, कोनो एहन विषये नहि छै जाहिके बारेमे हमरा नॉलेज नहि हैत, तऽ हम ककरोसँ भिड़ जइयै, केओ टॉपिक छिड़लै तऽ ओहिपरमे बाजनाइ स्टार्ट कऽ देलहुँ आओर बाजि रहल छी। तऽ ई नेचर हुनका कनि दिनमे पता चलि गेलै। ताहिके बाद ओ हमरा तोड़नाइ स्टार्ट केलखिन कि तोरोसँ ज्यादा लॉजिकवला एतऽ आदमी छै। आओर वास्तवमे लास्टमे एहन लागऽ लगलै कि जे हम किछु नहि जानै छी, जतेक चीज जानै छी ओ बेकार छै। कियाकि जखन अहाँ लॉजिक पर जाइ छियै तऽ माइंड गेम छै, अहाँके पास जतेक इन्फॉर्मेशन यऽ ततेक अहाँ स्ट्रांग छै लॉजिकमे। लेकिन लॉजिक बियॉन्डो किछु चीज छै जतऽ अहाँ चुप भऽ जाइ छी। तऽ एहि तरहे साधना पादाके ट्रेनिंग भेलै, आओर ट्रेनिंगमे हर लेवलपर, बॉडी लेवलपर जे हमर लिमिटेशन रहै से टूटि गेलै। ओहिके बाद एना लागै हम अपना आपके बुझियै कि बहुत फिट, कियाकि क्रिकेट खेलियै तऽ 2-2 गो 3-3 गो मैच एक दिनमे खेल जाइ छलियै, भूत जकाँ खेलियै। तऽ हमरा लागै छलै कि अरे फिजिकली तऽ एते फिट छियै, की हेतै। लेकिन जखन ओतऽ गेलियै आओर ओतऽ साधना आओर बहुत तरहके की कहै छै चीज छै, तऽ रातिमे एना लागै कि बेड पर जाइए आओर इहो बिसरि गेल रहियै कि सपना एना की होइ छै। तऽ रियलमे नींद सेहो ओते बुझलियै हम। तऽ बॉडी लेवल पर, माइंड लेवल पर, इमोशनके लेवल पर, एनर्जी लेवल पर, ये 4 टा फाउंडेशन छै जिंदगीके। मतलब अहाँ कहि सकै छियै कि जे गाड़ीके 4 टा पहिया जाहिपर जिंदगी चलै छै, तकरा ओ बिल्कुल एतेक बेहतर बना दै छथिन जे जखन अहाँ ओतऽसँ बाहर निकलै छियै तखन अहाँके ओहि चीजके वैल्यू समझमे आबैए। तऽ एहि तरहे साधना पादा भेलै। साधना पादा भेलाके बाद आब रहै स्थिति कि हमरा की करबाक छै, फैसला लेबाक रहै। पर साधने पादामे कतहु ने कतहु ओ हिंट भेट गेल रहै कि जहन ई एतेक पैघ चीज छै, जैसे हम अपना लाइफके देख सकै छियै कि हमर लाइफ ट्रांसफॉर्म भऽ गेल छै हर लेवल पर, तऽ ई चीज दोसरो लगमे जाय, ई चीजके हम दोसरोके बाँटि पाबियै। जेकि हम कहि सकै छी कि जखन इंजीनियरिंग केने रहियै ताहिके बादसँ जॉब सेहो भेल रहै हमरा, मनरेगा कऽ कऽ आबै छै जाहिमे अहाँ देखबै कि रोड सब जे बनै छै, तऽ ओहिमे से assistant engineer, as a assistant engineer हमरा भेल छलै। बट ओहो हम छोड़ि देने रहियै। तऽ एहन नहि रहै कि कोनो लाइफके कोनो एहन पहलू रहै जकरा हम टच नहि केने रहियै। एगो नीक जॉबो रहै, नीक शिक्षो रहै, सबटा चीज, लेकिन कतहु ने कतहु साधना पदा केलाके बाद ई फील भेल हमरा कि लाइफमे ओहूसँ पैघ चीज कोनो छै जे दिशामे हमरा अहाँके जेबाक चाही, आओर जे से हम जे रास्तासँ गुजरि चुकल छलियै। तखन हम चाहलियै जे ई चीज सबके चाही। आओर ताहिके बाद ओतऽ हठ योगा टीचर्स ट्रेनिंगके प्रोग्राम होइ छै। अच्छा। से प्रोग्रामके लेल अप्लाई केलहुँ। 6-7 महीनाके प्रोग्राम छै। तऽ तब तक आश्रममे आश्रमेमे रहियै जखन ओ प्रोग्राम स्टार्ट हेतै। फेर ओ प्रोग्राम ज्वाइन केलाके बाद ओ ट्रेनिंग भेलै। आब ओ ट्रेनिंगके कनि हम डिटेलमे बतायब, कियाकि आब हम जे छियै से करीब करीब कहि सकै छियै कि ट्रेनिंगके प्रोडक्ट छियै। ओ ट्रेनिंग एतेक हार्ड छलै आओर रिगरस छलै हँ, जे अहाँके सुतैके समय भेटैए मुश्किलसँ 4 से 5 घंटा, आओर फुल ऑन अहाँ योग पर सिर्फ कंसंट्रेट केने छी। अहाँ पढ़बो करै छियै योगेके लेल, अहाँ करबो करै छियै, मतलब 7-8 घंटा करीब साधना होइ छै, मतलब योगके अलग अलग आसन, अलग अलग आस्पेक्ट से होइ छै। आओर ओहिमे अहाँ 7-8 घंटा तऽ करीब योगे करै छियै। ताहिके बाद बीचमे जे समय अहाँके भेटैए, कियाकि ओ समयमे अहाँ खाना खेने रहै छियै, तऽ खाना खा कऽ तुरंत नहि खायल जाइ छै। हमरा समझ छै कि कमसँ कम अगर फुल मील अहाँ खेलियै तऽ 4 घंटाके गैप दियौ, ताहिके बाद अहाँ आसन वगैरह कऽ सकै छी। तऽ अब ओहि समयमे की करबै, तऽ ओहि समयमे सिर्फ और सिर्फ पढ़ियौ अहाँ, सेहो कथीके बारेमे, तऽ सिर्फ योगके बारेमे। ककरोसँ बातो हेतै तऽ कथीके बारेमे, योगके बारेमे। तऽ मतलब ओ 7-8 महीना जे कहि सकै छियै से योग, मेडिटेशन, अध्यात्म, इएह सब चलैत रहलै। 3 से 3:30 बजे उठनाइ, अपन किछु क्रिया रहै छलै से केनाइ, सेम गुरु पूजा जहिना साधना पदम कहलहुँ तेनाही एतौ होइ छलै। आओर ताहिके बाद 4 से 5 घंटाके स्ट्रेच पूरा साधना। ताहिके बाद अहाँके 1 घंटा मुश्किलसँ लंचके लेल समय भेटत, जकरा ओतऽ ब्रंच कहल जाइ छै, मतलब ब्रेकफास्ट आओर लंच दुनू साथमे। ओ बहुत नीक होइ छै। अगर कहियो जायब ईशा फाउंडेशन तऽ खाना जरूर खायब ओतुका, बहुत बढ़िआँ होइ छै। जे हमरा एखन तक नहि लागैए कि हम तऽ कहै छी वर्ल्डमे कि कतहु आओर ओ सात्विक खाना खा सकै छी, आओर ओ एनर्जी एखनो बहुत मिस करै छियै। तऽ ताहिके बाद अहाँके 1 घंटा भेटत ओ खाना खायके लेल, आओर ओहोमे कएटा काज रहै छै, नहि कखनो खाना खायके नहियो समय भेटै छलै। ताहिके बाद फेर क्लास रहै छै, ओ क्लास होइ छै, आओर फेर 3-4 बजेके बादसँ साधना, ओ फेर 3 घंटाके करीब साधना रहै छै से। आओर फेर रातिमे अहाँके एकटा सेशन होइ छै, जाहिमे मतलब अहाँके 1 घंटा खायके समय देत, आओर ताहिके बाद फेर एकटा सेशन रातिमे, जाहिमे अहाँके ई चीज भरि देल जायत दिमागमे कि अहाँ सपनो देखबै तऽ योगेके देखबै। तऽ एहि तरह करीब करीब 5-6 महीना बीतै छै। ताहिके बाद as a teacher, Isha Hatha yoga teacher, जकरा आइ काल्हि सदगुरु गुरुकुलम कहल जाइ छै, तऽ सदगुरु गुरुकुलम मे 3टा चीज अबै छै, संस्कृति, ईशा हठ योगा टीचर, आओर अहाँके ईशांगा कऽ के छै से। तऽ आब हमरा सबके हठ योगा ईशांगा कहल जाइ छै। तऽ जहन ओ टीचर्स ट्रेनिंग कम्प्लीट होइ छै, हम एज अ टीचर तैयार भऽ जाइ छी, आओर ताहिके बाद जर्नी स्टार्ट होइ छै योग दुनिया लगमे आनैके। हमरा अहाँके समाज ताहिमे डॉक्टर इंजीनियर बननाइ एकटा मतलब ओ सफलताके गारंटी जकाँ छै, जे अगर ई अहाँ छी तऽ अहाँ सफल छी, ई नहि छी तऽ सफल नहि छी। अगर डॉक्टर इंजीनियर नहि बनि सकलहुँ तऽ BPSC मे चलि जाउ, वकील बनि जाउ। हालाँकि मने ई हम नहि कहै छी हम एकर समर्थन करै छी, लेकिन अपन समाजमे एहन छै जे एकर वैल्यू बेसी छै। अहाँ ऑलरेडी इंजीनियर बनि गेल छी, अहाँ मास्टर्स छलियै एहिमे, MTech केलियै, सिविल केलियै, फेर एहि अध्यात्म दिस या योग दिस आबि गेलियै, एकदम मने जुआनीमे एकदम पूरा एकदम ट्रैक चेंज कर लियै। फैमिलीमे केहन एकर रिएक्शन भेल? स्टार्टिंगमे फैमिली बहुत ज़्यादा अगेंस्ट छलै, बहुत ज़्यादा। इवन हम देखलियै कि केना आदमी एकटा ऋषिके सेहो अगेंस्ट भऽ जाइ छै। एना ऋषि बहुत पूज्य, एना भगवान बहुत पूज्य, लेकिन अहाँ जखन कोनो घरसँ, अहाँके घरसँ केओ चलि जाइ छै हुनका शरणमे, तऽ ताहिके बाद जे रिएक्शन होइ छै फैमिलीके, से हम देखलियै। आओर काफी ज़्यादा रिएक्टिव छलै। पप्पा माँ सपोर्ट केलखिन, कियाकि माँ हमर छथिन पंडित फैमिलीसँ, पंडित जनार्दन झा जेकि बहुत मानल एकटा पंडित छथिन हमरा सबके दिसनके, तऽ ओ हमर परनाना भेलखिन। ओहिके बाद हमर नाना सेहो बहुत, पंडित रामचंद्र झा सेहो बहुत मानल, और एखन मामा छथिन पंडित श्री चंद्र किरण झा, तऽ ओहि फैमिलीसँ ओ छथिन मम्मी। तऽ मम्मी एक्चुअली कतहु ने कतहु अध्यात्मके बुझै छलखिन, और शायद कनि बच्चोके जे खुशीके बात होइ छै ने कि ओ ज्यादा खुश छै, हाँ माय ज्यादा बुझै छै। मम्मी ओतेक नहि ज्यादा विरोध, लेकिन हाँ कतहु ने कतहु सदगुरुके प्रति ओ वैरवला भावना कनि आबि गेल रहै मम्मियो। बाबाजी हमरा बच्चाके पप्पा सेहो, लेकिन पप्पा बादमे सपोर्ट केलखिन, और भैया तऽ एखन तक अगेंस्टमे छथिन। हुनका कतहु ने कतहु एहन लागै छै जे जीवन बर्बाद कऽ, लेकिन ओ छलै हँ। लेकिन एकटा चीज बड़ा मिराकल आब जे भऽ रहल छै, हटिया टीचर्स ट्रेनिंग केलाके बाद जखन हम समाजमे योग लऽ के एलियै और लोग जखन ओकरा एक्सेप्ट केनाइ स्टार्ट केलकै, हम किछु दिन बेंगलोरमे क्लास लेलियै स्टार्टिंगमे, दीदीके ओतऽ जहन छलियै, ओतऽ जहन लोकके सिखेलियै और जखन ओ ओहिके थ्रू गुजरलै और अपन बॉडी, अपन माइंड, अपन इमोशन, अपन एनर्जी सबके स्तर पर मे अपन डेवलपमेंट देखलकै, अपन विकास देखलकै, ताहिके बाद जे हम चेंज देखलियै ने सबमे, कि ओकरो लेल जेकि ओकरो ई लागैत रहै कि जे की की बनिके आबि गेलै, लेकिन हम ओकरा कन्विंस केलियै केनाहु और सीखैके लेल तैयार केलियै, और जखन ओ केलकै और ओकर फायदा देखलकै तऽ ओकर नजरिया हमरा प्रति बदलि गेलै। ताहिके बाद हम गुड़गाँव एलियै। गुड़गाँवमे कियाकि एतऽ बहुत IT वाला स्टूडेंट रहै छथिन, और अहाँ देखबै तऽ मैक्सिमम जे IT वाला स्टूडेंट छथिन या IT के जे जॉब वाला छथिन से, कियाकि IT hub मानल जाइ छै गुड़गाँव, तऽ ओ सब सब उम्हरे रहै छथिन और मैक्सिमम लोग रहै छथिन स्ट्रेसमे। अच्छा, IT के आदमी स्ट्रेसमे? हाँ, तऽ एक पीछा कारण छै। अगर अहाँ देखियौ तऽ जे भी आदमी जीवनमे नेचरसँ बहुत दूर चलि गेलै, ओ आदमीके स्ट्रेस, एंजाइटी सब चीज छूबे करतै, कियाकि ओ एगो दोसर तरहक वर्ल्ड देख रहल छै। और IT के जे प्रोफेशनमे छथिन तिनकर जिन्दगी अहाँ देखियौ, ओ कए दिन इहो नहि देख पाबै छथिन कि आइ सूर्योदय भेलै, आइ सूर्यास्त भेलै, तऽ हुनकर जीवन अहिना जाइ छै। तऽ अहाँके जे ज्यादा लोग जकरा लगमे अहाँ पहुँचा सकै छियै ओ भेटत तऽ अहाँके गुड़गाँव और दिल्लीके जे एरिया छै ताहिमे। तऽ हम एम्हर आबि गेलियै दैके लेल, और बहुत आदमीके, मतलब हमरा लगैए कि जे एखन तक सैकड़ों आदमीके 4-5 महीनामे सिखा चुकल हेबै सारा चीज। और हुनकर जे रिएक्शन, हुनकर जे ओहिके प्रति, कियाकि ओ तऽ बहुत बहुत दिन केलखिन हमरा लगमे, 4-4 महीना, 5-5 महीना, और जहन ओ देखलखिन चेंज, ओ अपन जहन कार्यमे देखलखिन जे केना हुनकर क्षमता बढ़ि रहल छै, जे वर्क एबिलिटी छै से बढ़ि रहल छै, वर्किंग एबिलिटी छै से बढ़ि रहल छै, ताहिके बाद सब एक्सेप्ट केनाइ बहुत बढ़िआँसँ स्टार्ट कऽ देलखिन। इवन घरोमे आब तक भैयो एक्सेप्ट करै छथिन, भैयो ई कहै छथिन जे जेना हम एखन विदेह ईशा हठ योगा कऽ कऽ अपन एकटा खास कऽ कऽ बिहारमे। हाँ, एहि पर बात करब। ओहिसँ पहिले हम ई बुझऽ चाहै छी जे योग जेना अहाँ एखन कए बेर यूज केलहुँ हँ जे समाजके देबऽ लेल आबि गेलियै, योग आइ काल्हि बहुत फैशन जकाँ ट्रीट होइ छै। फैशन मतलब मने एकटा इलीट क्लास टाइप लगै छै योग, जहन केओ मने प्रोनाउंस करै छै जे योगा करै छी तऽ या योगा क्लास जाइ छी तऽ एकटा स्टेटस सिम्बल जकाँ बनल जाइ छै। एकर प्रचार प्रसार बहुत भेलैए, भारतके सरकारो एहिके प्रति बहुत जागरूक भेलैए, यूएन सेहो एकरा मनाबऽ लगलै। ओरिजिनल योग की लगे एखन जते प्रचार प्रसार ई सब लागल छै जे योग दिवस पर फोटो खींच कऽ फेसबुक पर लगा लिअ या सोशल मीडिया साइट पर जारी करू, ई सब जे एकटा योग के प्रति जे एकटा मानसिकता डेवलप भऽ रहल छै फैशनेबल टाइप में, एहि पर अहाँ की विचार रखै छी? देखियौ, एहि पर मने कनि हम बैकमे जायब, कियाकि अहाँ कहलियै कि योग एखन एकटा फैशन बनि रहल छै और ई भऽ रहल छै कि योग पैघे आदमी करै छै। अगर अगर अहाँ एकरा बैकमे जइयै तऽ पैघे आदमी करै छै सेहो एकटा बात छै, और आदमी पैघो होबऽ लए ई करै छै, हमर स्टेटस स्टेटस भऽ जायत। ई चीज बहुत चीजके लेल चेंज भेलै हँ, बट हम कनि बैकमे लऽ जायब एकरा। सदगुरु कहै छथिन जे योगके जे स्टार्ट भेल छै ओ भेल छै आदि योगीसँ। आदि योगी मतलब शिव। ओ जखन हिमालय परमे छलखिन हँ, कैलाश परमे, तऽ हुनकर स्टोरी एना स्टार्ट होइ छै कि ओ बहुत स्टिल बैसल छलखिन हँ, एकदम शान्त, आओर जीबै छथिन कि नहि छथिन तकर सिर्फ आओर सिर्फ एतबे पहचान छलै कि हुनका आँखिसँ अश्रु बहै छलै। तऽ लोक देखलकै आओर ताहिके बाद ई सबमे फैललै कि ई की अद्भुत चीज छियै। आओर ओतऽ लोक जाइ छै आओर जानऽ चाहै छै, बहुत लोक जाइ छै, लेकिन सदगुरु कहै छथिन कि ओतऽ काफी दिन तक ओ ओहिना रहै छथिन। आओर तखन की कहै छै जे बहुत लोक धीरे धीरे जेनाइ स्टार्ट कऽ दै छै कि ई की छियै, पहिले ई की छियै, ई की छियै। तऽ 7टा बचै छथिन जकरा सप्तऋषि कहल जाइ छै, आओर ओ सप्तऋषिके ओ दै छथिन अपन ज्ञान शिव, आओर वएह हर जगह योगके पहुँचेने छथिन। तऽ योग ताहिके बाद एहन भऽ गेल छै, खास कऽ जँ अहाँ भारत भूखण्डके बात करियौ तऽ अगस्त्य मुनि जे साउथमे लऽ गेलखिन आओर घर घरमे ओहि समयमे योग होइ छलै। तऽ योग एक तरहसँ कहि सकै छियै कि हर भारतीयके जीनमे छै। हाँ, बीचमे किछु दिनक लेल बहुत गायब भऽ गेल रहै, ताहिके पीछाँ बहुत सारा कारण छै, बहुत सारा भौगोलिक कारण छै, बहुत सारा राजनीतिक कारण छै। एखन एकटा हम कहि सकै छी कि पुनरुत्थानक समय छै, मतलब ओकर ओकर रेनन्सिएशनके समय छै। तऽ एहिमे कए तरहके अप्रोच होइ छै। ई कनि कहि सकै छियै कि जे योग गुरु छथिन तिनको, आओर ई अप्रोचो कहि सकै छियै कि जखन लोकके, जहन समाजके जे सबसँ प्रतिष्ठित आदमी, जे पैघ आदमी कोनो चीजके केनाइ स्टार्ट करै छथिन तऽ समाजके लोअर तबकाके लोक सेहो स्टार्ट केनाइ स्टार्ट कऽ सकै कऽ दै छथिन ताहिके बादसँ। तऽ ताहि दुआरे योग गुरु जे छथिन सेहो एखन हुनका टारगेट करै छथिन जे हाई पोस्ट पर छथिन या कोनो प्रतिष्ठाके पद परमे छथिन। जेना सदगुरुएके अहाँ देख लियौ, हर देशके करीब प्राइम मिनिस्टर आओर प्रेसिडेंट हुनकासँ लगभग भेंट भऽ गेल हेतै हुनका, कियाकि ओहो जानै छथिन कि ओ एक आदमी पूरा कंट्रीके ऊपरमे अपन इन्फ्लुएंस कऽ सकैए। लेकिन आब एहि तरह भेलै कि लोक ई बुझऽ लगलै कि अरे नरेंद्र मोदी सेहो योग करै छथिन, अरे आइ तऽ की कहै छै जे कोनो दोसर देशके कंट्री छलखिन हँ तिनका साथे सदगुरु बात करै छलखिन हँ, ओहो योगके लेल इन्फ्लुएंस भेलखिन। जहन एहि सब तरहक चीज हुअ लगलै तऽ लोक अपन स्टेटस बढ़ाबैके लेल ई सोचऽ लगलै कि अच्छा हमहूँ योग करब तऽ लोक हमरा स्टेटसके लेल। लेकिन ई कहब कि परसेप्शनके चीज छियै, अहाँ केना लै छी। बट योगके मतलब एतबा छै, अगर अहाँ बचपनमे पढ़ने हेबै तऽ कहै छै अपना सबके वर्ड छलै हँ योग निकाले, मतलब की होइ छलै? जोर। जोर। एतऽ ककर जोर? हमर आओर सृष्टिके। केओ तऽ छै एतऽ जे हमरा अहाँके बनेलकै, नहि तऽ ओनाही केना आबि गेलियै। तऽ ओहि चीजसँ जुड़ैके ओकरे योग कहल जाइ छै। कनेक्शन। योग के राजनीतिकरण पर की विचार है अहाँके? योगके राजनीतिकरण हम नहि कहि सकै छी कि योगमे कहियो राजनीतिकरण भऽ सकैए। ओना राजनीतिकरणमे कनि अहाँ कहि सकै छियै, जहन अहाँ ई जे भारतीय राजनीति छै तकरा देखियौ, ई बहुत दुर्भाग्यके बात सेहो छै एक्चुअली कि एहि तरहक माहौल बनायल जा रहल छै कि एकटा खास कोनो पार्टी जे छै से योगके प्रमोट कऽ रहल छै। बट ई चीज नहि हेबाक चाही। अगर ई चीज भऽ रहल छै तऽ ओ गलत भऽ रहल छै। योग तऽ सबके छियै, योग सबके करबाक चाही, एहिपर हम एतबा कहब। चलो अबै छी अहाँके, अहाँके जे नव इनिशिएटिव है मने जनताके बीचमे जाके मने एज ए योगा टीचर, तऽ ओ की इनिशिएटिव है, ओ केना शुरू करैके आइडिया है, केना शुरू करऽ चाहै छी, मने ओकर की प्लानिंग है, की करऽ चाहै छी? तऽ एखन जेनाकि हम पाछाँ सेहो डिस्कस कऽ चुकलहुँ कि एक तरहसँ कहि सकै छलियै कि ओ एक्सपेरिमेंटल पीरियड छलै जे बेंगलुरुमे हम स्टार्ट केलियै। आओर किछु योगा इंस्टीट्यूट छलै एतऽ गुड़गाँवमे, ततऽ हम किछु दिन काज केलियै। ताहिके बाद एकटा एक्सपीरियंस अपना भऽ गेलै कि हँ केना ई चीज होइ छै। कियाकि आइ काल्हि योगा टीचरके हर चीजके नॉलेज हेबाक चाही। केना अहाँ मार्केटिंग करै छियै, केना अहाँ ब्रांडिंग करै छियै, केना अहाँ सेल करै छियै, केना अहाँ कम्युनिकेट करै छियै। योगा is a product. आइ काल्हि कहि सकै छियै कि एकटा छियै नहि, लेकिन एकरा लोग लगमे पहुँचाबैके लेल ई एकरा एकटा निको चीज कहि सकै छियै कि एकटा माध्यम छियै जतऽसँ अहाँ लोक लगमे पहुँच सकै छियै। आओर एकटा रुकावटो कहि सकै छियै। तऽ अगर अहाँ वेल इक्विप्ड छियै तऽ ई एकटा साधन यऽ अहाँके लेल, आओर अहाँ ओहि साधनके यूज कऽ के लोक लगमे पहुँच सकै छियै। तऽ अहाँके विदेहा योगा केना शुरू भेल? तऽ ओहिके बाद हमरा एतेक केलाके बाद हमरा ई लागल कि आब हमरा खुद स्टार्ट करबाक चाही। तऽ तखन सबसँ पहिल चीज स्टार्ट करैमे जे होइ छै कि नाम, हम अपना नामसँ स्टार्ट करी या कोन नामसँ स्टार्ट करी। तऽ दूगो ऑप्शन रहै कि या तऽ हम अपन नामसँ स्टार्ट कऽ दिअ आओर फेमस भऽ जाउ, बट फेर वएह आइडेंटिटी वाला चीज आबऽ लगलै कि हमरा फेमस हेबाक यऽ। तखन सोचलियै कि की नाम राखल जाय। तऽ चूँकि अपना सब मिथिलाञ्चलसँ छियै आओर मिथिलासँ जुड़ल छियै, तऽ बहुत दिन तक सहीमे कही तऽ हमरा ध्यानमे नहि आबैत रहै कि हम की रखियै नाम, केना करियै। तहन एक दिन ध्यानमे बैसल रही आओर अचानकसँ ध्यानमे आयल कि विदेहसँ नीक नाम की भऽ सकै छै। आओर ओ तऽ हमरा लेल सबसँ पैघ योगी छथिन, कहल जाय तऽ अपना सब हुनके संतान छियै सब। विदेह मतलब भेलखिन राजा जनक, और वैदेही हुनकर बेटी भेलखिन माता सीता। और विदेहके मतलबो अहाँ अगर देखियौ तऽ विदेहके मतलब भेलै, ओकर दूटा मतलब अहाँ लगा सकै छियै, एकटा छै विशिष्ट देह और एकटा विदेह मतलब बिना देहके। लेकिन हम एना देखै छियै जे एहि सब चीजसँ परे, जे देहक मोनक परे, तऽ ओ भेलखिन विदेह। और विदेह एकटा एहन राजा और हम कहब कि एहन योगी जे पहिल राजा छलखिन हँ जे योगी सेहो छलखिन हँ। ओहिसँ पहिले कोनो राजा नहि भेलखिन जे योगी भेलखिन और जिनका आत्मज्ञानके प्राप्ति भेल। तो गृहस्थ आश्रममे रहितो, एकटा राजा रहितो सबसँ पैघ योगी छलखिन। तऽ हुनके नाम ध्यानमे आयल और हुनके नाम पर मे विदेह ईशा हठ योगा कऽ कऽ स्टार्ट केलहुँ। और ओकरा चाहै छी खास कऽ के जे हम बिहारवला रीजन छै और जे अपन रीजन छै मिथिलाञ्चलके, ताहिमे जाय और ताहि दिसन एहि चीजके प्रचार प्रसार होइ और लोग एहि दिसन आबथिन, जुड़थिन, करथिन और ताहिके बाद जे ओकर बेनिफिट्स छै से एक्सपीरियंस करथिन। हम किछु कहऽ नहि चाहै छी कि हँ एहिसँ बड्ड फायदा या ई, अगर एथिन करथिन और एक्सपीरियंस करथिन और जहन ओकरा खुद बुझथिन, महसूस करथिन, तऽ ओ खुद कहथिन दोसरके जे करबाक चाही। मिथिला रीजन किया? अहाँ केहन बढ़िआँ गुड़गाँवमे छी, गुड़गाँवमे करै छी, मिथिला किया? हँ, गुड़गाँवमे पैसा बहुत छै तऽ पैसा बहुत कमा सकै छी, लेकिन जन्म ओतहि लेने छियै ने। तऽ हमरा तऽ मोन होइया कि सब चीजे हम मिथिला लग चलि जइयै, सिर्फ योगे किया। और योग एगो बढ़िआँ माध्यम भऽ सकै छै, जैसे कि देखियौ योग अपने आपमे एकटा सम्पूर्ण छै। जखन अहाँ ई बुझऽ लागै छै कि जीवन किया, जीवनसँ की करबाक चाही वास्तवमे, तहन अहाँके लेल जीवनके हर आयाम करीब करीब खुलि जाइए। और जखन हर आयाम खुलि जाइए तऽ जे एकटा हम स्थिति सँ गुजरल छलियै, जे हम पहिले कहलहुँ जे पापा कहलखिन सिर्फ एकेटा ऑप्शन छै, इंजीनियर बनबाक छै। अपना सब दिसन ध्यान देलियै कि एकेटा चीज माय बाप सोचै छथिन जे बच्चाके सिर्फ पढ़ेनाइ छै, किताबी नॉलेज, किया दोसर चीज नहि छै दुनियामे। क्रिकेट छै, मतलब खेल सम्बन्धी अहाँ देखियौ, आइ कतेक आदमी बैडमिंटनमे कतेक बढ़िआँ, फुटबॉलमे कतेक बढ़िआँ, सब अलग अलग प्लेयर आबि रहल छै आओर कतेक बढ़िआँ कऽ रहल छै। म्यूजिकमे, ड्रामामे अलग अलग चीज छै। अपनो सबके कतेक नाट्य कला छै जे सब लगभग मरल जा रहल छै एहि दुआरे कियाकि एहि दिसन लोकके रुझावे बंद कए देलकै। पहिले हर घरमे एकटा लेखक भेट जेता, आइ काल्हि नहि भेटत, कियाकि सिर्फ और सिर्फ एकेटा चीज भऽ गेलै कि पढ़ू और जॉब पाउ। लेकिन हाँ, हम एतेक जरूर कहि सकै छी कि अगर योगके माध्यमसँ केओ जुड़ै छै तऽ ओकर जीवन देखैके जे आयाम छै ओ बहुत बढ़ि जाइ छै, ओ दोसरो चीज सोचि सकैए, समझि सकैए। आओर तखन जे अपन क्षेत्रके मानल जाइ छलै हँ, अपना क्षेत्रसँ केओ ई नहि मानल जाइ छलै हँ कि केओ बहुत बड़का राजा भऽ गेलै अपना क्षेत्रके। मिथिलाञ्चलमे एगो जनक जीके बाद राजाके हमरा ओहन नाम कोनो नहि जुबान परमे आबि रहल यऽ बहुत, जिनका एगो दरभंगा महाराज जे छलखिन हँ से लास्टमे जाकऽ अपन सबके क्षेत्र जानल जाइ छलै मेन कल्चरके लऽ कऽ। आओर ओ कल्चर कथीसँ बनै छै? अलग अलग चीजसँ, अलग अलग आयामसँ। अपन सबके जे वर्णो व्यवस्था छै से ओही पर छै। लाइफके अलग अलग चीजके एकटा ओ पीक जे ओ ऊँचाइ छै से प्राप्त होइ। एक्चुअलीमे वर्ण व्यवस्था ओहि दुआरे छलै हँ कि अगर केओ बुनकर हेतै तऽ बुनकरमे ओ ऊँचाइ प्राप्त कऽ ले जे ओतोसँ भगवानके प्राप्ति भऽ जाय। कएटा बुनकरो भेलखिन हँ जिनका आत्मज्ञानके प्राप्ति। तऽ हम चाहै छी कि योग अगर जेतै आओर योगमे आबै तऽ अलग अलग आयाम दिसन सेहो लोक खुलतै आओर स्वस्थ तऽ रहबे करतै, ओ तऽ बाय प्रोडक्ट छियै, मेन नहि। शारीरिक रूपे, मानसिक रूपे, अपन इमोशनके रूपे, ऊर्जाके रूपे। केना जुड़ल जा सकै छै अहाँसँ? हमरा से जुड़ि सकै छी इजिली। इंस्टाके पेज छै विदेह ईशा हठ योगाके नामसँ, प्लस हमर व्हाट्सएपमे सेहो की कहै छै जे बिजनेस अकाउंट छै, ततऽसँ अहाँ जुड़ि सकै छी। हमरा ईमेल कऽ सकै छी, तऽ ईमेल I D पर मे ईमेल कऽ सकै छी info@videह.org पर मे, ततऽ कऽ सकै छी। तऽ फोन नंबर हमर छै ऑब्वियसली, जाहि पर मे अहाँ कऽ सकै छी। तऽ कएटा माध्यम छै आइ काल्हि जुड़नाइ, तऽ कोनो बहुत बड़का बात सरलतापूर्वक अहाँ जुड़ल जा सकैए, सरलतापूर्वक। अंतमे जाइत जाइत अहाँ किछु कहऽ चाही? आब हम अपना बारेमे तऽ नहि, बट एकटा चीज हम कहऽ चाहब जेकि अहाँसँ भेंट केलाके बाद आइ हमरा महसूस भेल। गुंजन श्रीसँ जे हम 2016 भेंट भेल छलै पटनामे, आओर आइ जे गुंजन श्रीसँ भेंट भेल, बहुत बहुत बधाई अहाँके जे एतेक डेवलपमेंट आओर एतेक सारा काज कऽ रहल छी मिथिलाञ्चलके लेल। हम ई सबसँ कहबनि कि एहि काजमे जतेक सपोर्ट भऽ सकै सपोर्ट है और लोग जुड़थिन। सबसे बड़का बात छै जुड़ैके। जुड़ाव हमहूँ कहबनि लोकके अहाँसँ जुड़ाव है, किया तऽ अहाँ एकटा बहुत एहन कैरियर जे लोक चाहैए बनेनाइ से छोड़िकऽ अहाँ समाजके हितार्थ अपन एकटा अलग रास्ता बनाबऽके प्रयासमे छी, एखन ओहि रास्तापर निकलल छी, तऽ अहूँसँ लोक जुड़थि। अहूँसब हमरा से एतेक काल जुड़लहुँ ताहिके लेल अहाँके बहुत आभारी छी। एखन अपने लोकनि देख रहल छलहुँ हेँ क्रांति सुदर्शनके व्यक्तिगत गपशपके क्रममे हमरा लोकनि निर्णय लेलहुँ जे हिनका हमसब एम.टेक योगी कहल करबनि, किएक तऽ कोनो आदमी NIT एहन संस्थासँ पढ़ि कऽ एम.टेक केलाके बाद अगर योग पर काज कऽ रहल छै, हमरा लगैए जे योगके जे राजनीतिकरण छै, योगके जे देखावा छै, ताहिसँ अलग हटि कऽ बहुत रास एहन लोक छथिन जे एहिपर सचमे काज करै छथि, ठीके एहिपर काज करै छथि। तिनका सबसँ जुड़ाव हमरा सबके रहक चाही, हुनकर संग साथ पूरी, हुनकर बाँहि पूरी, जे ओ जे मार्गपर चलऽके प्रयासमे छथि वा चलि रहल छथि से सफल होइ, ओहो सफल होइ जीवनमे। हुनका सभक सफलता हमरा सभक सफलता थिक, आओर सफलता तऽ एहन छै जे अहाँ सफल छी, हमहूँ सफल छी। एतेक काल देखलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, शुभरात्रि।